सब मैथिल समाजके हमरा तरफसँ सादर नमस्कार। हम अपन चैनल पर अपने लोकनिके स्वागत करैत छी। हम एहि चैनल पर अपने सबके मैथिली लोकगीत, मैथिली कथा आओर सब व्रत त्योहारसँ सम्बन्धित कथा सुनबैके कोशिश करब। आइ हम अपने सबके लेल एक कथा लऽ कऽ उपस्थित छी जकर शीर्षक अछि जादूक दरवाजा। ई कथा अहाँ सब अपने बच्चा सबके सुना सकै छी जाहिसँ हुनका सबके मैथिलीसँ जुड़ैके आओर परोपकारक भावना जागृत हेतनि। तेँ हम उम्मीद करैत छी जे अहाँ सबके ई कथा नीक लागत। आब बेसी समय नहि लैत हम अपने सबके ई कथा सुना रहल छी। एक परिवारमे माय-बेटा रहैत छल। ओ काफी गरीब परिवार छल। ओ लड़का अपन जंगलमे जा कऽ लकड़ी काटि बजारमे बेचि कऽ दुनू माय-बेटा गुजारा करैत छल। एक दिन ओ लड़का लकड़ी लऽ बजारमे बेचय लेल गेल तँ व्यापारी ओकरा कहलकै जे काल्हिसँ हमरा बेसी लकड़ी चाही। तँ ओ लड़का कहलकै ठीक छै, हम काल्हिसँ अहाँकेँ बेसी लकड़ी आनि कऽ देब। ओ घर आयल आओर अपन मायकेँ कहलकै जे माय काल्हिसँ हमरा जंगलमे बेसी दूर जाय पड़त, कारण व्यापारी हमरा कहलक अछि जे बेसी लकड़ी चाही। प्रात भेने सुबह भोरे उठि कऽ ओ लड़का जंगलमे विदा भेल लकड़ी काटयके लेल। जाइत-जाइत जाइत बहुत अन्दर जंगलमे पहुँचि गेल। तखन ओकरा एक गाछ पर एकटा दरबाजा देखाइ पड़लै। ओ दरबाजाके नजदीक जा कऽ देखलक जे ई गाछमे दरबाजा केहन अछि। ओ दरबाजाकेँ खोलि ओकर अन्दर घुसल। ओकरा खाली अन्हारे अन्हार देखाइ। तैयो ओ अन्दर जाइत रहल, जाइत रहल। जाइत-जाइत ओ दोसर दुनियाँमे प्रवेश कऽ गेल। जखन ओ अन्दर पहुँचल तँ देखैत अछि जे ओतऽ एक इनारमे दू व्यक्ति डूबल छथि आओर अपन मदद करैक लेल गोहार लगा रहल छथि। तखन ई लड़का कहलकनि जे रुकू हम अहाँ सभकेँ बचा रहल छी। ओ कतहुसँ रस्सी आनि ओ इनारमे दऽ ओकरा दुनूकेँ बचा लेलनि। ओ दुनू व्यक्ति बाहर निकलि एकरा पर बहुत प्रसन्न भए एकरा आशीर्वाद देलखिन आओर एकटा लकड़ीके टुकड़ा देलखिन आओर कहलखिन जे ई लकड़ी जादुई लकड़ी छी, अहाँ ई लिअ आओर जतेक लकड़ीके काज अहाँके हैत ई टुकड़ा अहाँके लकड़ी इकट्ठा कऽ देत। ओ लकड़ी लऽ ओ लड़का विदा भेल। थोड़ेक दूर आगू आयल कि एक बूढ़ा कमजोर व्यक्ति बूढ़ कमजोर व्यक्ति ओकरा भेटलै। ओ पूछऽ लगलै जे बाबा अहाँ किए उदास बैसल छी? ओ कहलखिन जे हम लकड़ी काटैके काज करै छी, लेकिन हमरा ततेक कमजोर छी जे आब हमरा लकड़ी काटल नहि होइत अछि। तखन ओ लड़का कहलकनि जे बाबा अहाँ रुकू, अहाँके लकड़ी नहि काटऽ पड़त। तखन ओ अपन जादुई लकड़ीके कहलक जे हमरा लकड़ी चाही। ई कहैत ओतऽ लकड़ीके ढेर लागि गेल। तखन ओ ओहि बूढ़ व्यक्तिकेँ दऽ कऽ कहलकनि जे बाबा अहाँ ई लकड़ी लिअ आओर जाउ। ओ बाबा बहुत खुश भेलाह आओर ओहि लड़काकेँ बहुत आशीर्वाद दैत एक मटका देलखिन। कहलखिन जे ई मटका अहाँ राखू आओर एकरासँ जखन अहाँ जाहि तरहक 56 प्रकारके भोजन मांग करब ई मटका अहाँकेँ उपलब्ध करा देत। ई कहैत ओ बूढ़ अपन लकड़ी लऽ कऽ विदा भेलाह आओर ई लड़का सेहो विदा भेल। थोड़ेक आगू चलैत-चलैत आयल तँ रास्तामे दूटा संत-महात्मा तरहक लोक भेटलनि। ई लड़काकेँ देखि ओ संत-महात्मा कहलकनि जे बौआ हम बहुत भूखल छी, हमरा भोजन किछु करा दिअ। ई लड़का कहलकनि ठीक छै बाबा, अहाँ सभ चिंता नहि करू, हम अहाँ सभकेँ भोजन उपलब्ध करा रहल छी। ई कहि ओ ओहि कलशकेँ, ओहि मटकाकेँ कहलकै जे हमरा लेल भोजन उपलब्ध कराबी। कहैत के साथ तुरत 56 प्रकार के भोजन ओतऽ उपलब्ध भऽ गेल। ओहि साधु महात्मा के ई लड़का भोजन करेलक। ओ महात्मा बहुत तृप्त भऽ गेलाह भोजन कऽ कऽ आओर बहुत आशीर्वाद देलखिन आओर कहलखिन जे अहाँ ई एकटा कलश लऽ लिअ। ई कलश अहाँके अपना संगमे राखब आओर जखन एकरासँ अहाँ कोनो तरहक रुपैआ पैसा सोना चाँदी जे मँगबै से अहाँके भेट जायत। आओर अहाँ जल्दीसँ जल्दी एतऽसँ निकलि जाउ साँझ होइसँ पहिने, कारण ई दरवाजा फेर बन्द भऽ जायत आओर 10 दिनके बाद खुलत। ओ ई लऽ लड़का विदा भेलाह आओर अपन घर पहुँचलाह आओर अपन मायकेँ आवाज लगेलनि जे माय कतऽ छेँ आ देख हम की लऽ कऽ अयलहुँ हेँ। माय खुशी-खुशी एलखिन जे की अनलहुँ बौआ? तँ ओ कहलथि देखू। ओ लकड़ीके जादुई लकड़ीके टुकड़ाकेँ कहलखिन जे हमरा लकड़ी चाही। ई कहैत ओतऽ लकड़ीके ढेर लागि गेल आओर ओहि कलशके मटकाके कहलखिन जे हमरा भोजन चाही। ओहि ई कहैत ओतऽ 56 प्रकारके भोजन जमा भऽ गेल आओर तखन अन्तमे ओहि कलशके कहलखिन जे हमरा एहिमे सोना आ सर्फीसँ भरल कलश चाही। तुरन्तमे ओतऽ सोना आ सर्फीके ढेर लागि गेल। ई देख माय बेटा बहुत प्रसन्न भऽ गेलथि, बहुत खुश भऽ गेलथि आओर दुनूके जिन्दगी आरामसँ कटऽ लगलनि। तत्पश्चात दुनू आरामसँ रहऽ लगलथि, गरीबीसँ गुजरि गेलथि। आब एहि कहानीसँ ई शिक्षा भेटैत अछि जे परोपकारी कखनो बेकार नहि जाइत छैक। तेँ परोपकार करैत रही, नीक कर्म करी, बाँकी फलक इच्छा नहि करी। फल दैवला केओ आओर छथि। आओर ई कहानी अपन बच्चा सभकेँ सुनाबी जरूर जे ओ परोपकारक भावना मोनमे आबनि आओर अपन नीक कर्म करैत रहथि। आब अपने सभसँ हमर ई आग्रह अछि जे अगर हमर ई वीडियो अहाँ सभकेँ पसन्द आबय तऽ एकरा सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब आओर बटनके लाइक बटनके जरूर दबायब, कमेंट जरूर करब आओर बेलके जरूर दबायब। धन्यवाद।